बाप रे बा, हमर जे पोताके बियाह भेल तऽ समधिनीके कहलियै, समधिनी मर मिठाइ तनी बेसी के भेजबै, हमरा पूरा गाँवमे बाँटे पड़ल। से धोछिया भैबा कटनी हमर समधिनी चूड़ा मुकुंदी दाना भेजलक बाहरमे। कोनो बात नहि रे, जकर जकर हम खा छियै, खोआ रहक चाहे पंछुआ रहक, हम तऽ सबके खियाबे ने करबै। जकर जकर खैने छियै, जैसे ललमुनिया आरके, ललिया आरके, सबके बनि बाकी जे छै सबके दै देबै। ललमुनिया छियै। हाँ ये माय, बड़ भाग से एलखिन हन हमरा अंगना। बैठथिन बैठथिन। तर कथी हम बैठू आ कथी उठू? पोता के बियाह में हमरा खटनिए खटनी के बियाह में कनिया खटनिए खटनी। एक तो सब गीतहारनी के जाओ हकार देवे, हे गीतगारनी चलू गीत गावे, हे गीतहारनी चलू, 12 बेर जाओ तब आठ धथिया सब गीत गावे। ओहमे के डिमांड करब, फूलेल के तेल लेब तऽ भखरा सेनूर लेब, चॉकलेट लेब, बिस्कुट लेब। लाउ कनिया, कहली कि अहाँके बैन तिहार हम खैले छी तऽ हमर पोताके बियाह भेलै तऽ अहाँके केना नहि देब? माय, कोनो जरूरी छलै अलट पलट करे के? नहि, बिहानो कहीं उलान देब जे अपना बेर खा ले, हमरा बेर नहि देब। कहलियै कि जे हमर धिया पुता नानी गाँव में छै तऽ एना करथिन ने ई, तब तक दऽ देथिन गो। नहि नहि कनिया, कोनो बात नहि रे बहन। हाँ, तब धिया पुता रहतै। कोन उपाय करबै? ई बुढ़िया तऽ नजर के कारा छै, कुछो हमरा कऽ देत तऽ हमरा माथे ने काम करैया। नहि लेबै तैयो जे छै से नहि बनैया। काम करै छै, लऽ कऽ आ फेक देबै कतौ कऽ। हैया कथी मिठाइ लाउ ने, बर्तन दै छी। ठीक छै। ले ले। धोछिया कहीन के, एहे बन खैले नहि, तू चल गेलो शमशान घाट में तऽ हमरो नाम नहि। की कहलियै? हे दियौ। नहि किछो कहलियै कि जकर जकर खैले छियै तेकर तेकर तऽ कनिया देबही के ने पड़तै। आँय के कहलियनि कि से पत पुतहु नीक छनि, एना किया ताकैत रहै छथिन माय? ए देखलियै लाल में के लिपस्टिक बड़ा सुंदर है। हँ हँ, ठीक छै। आइए हिनका से- हमरा पोता के बियाह में भोज आर आ गेल ने टाइम पर? हँ हँ हँ, बहुते टाइम से एले रहे। जाथिन। ठीक है कनिया, खा लेब। जाइ छी आब दोसर अंगना। ठीक की छै। कहै जाथिन। असगरुआ करते करते हमरा देह थाक जाइ है, बुढ़ारी के जे शरीर भेल। ललिया छियै। हैया कनिया, कनिया ये। ए काकी। बाप रे। गोर लगै छियनि। जुग जुग जीवा साई मर। बोला। की? ए पोता के बियाह नहि भेलै छौड़ा के? हँ हँ। बैन बटत छियै, ओकर तऽ माय बाप मरिए गेलै, हमही दादी रहियै, पजरा लगा कऽ पोसलियै। की तऽ कहलियै कि बर्तन लाउ, बैन दऽ दै छी। बैन? की सोचे लगली? एक तऽ ललमुनिया टिम टिम कथी करै मने मने से। हम कहै छै, हे दाता दिन कर, हम दिल के साफ छियो, हमरा दिल में खोट आब खोट नहीं हो, जे जनतो से जाने, हम नहीं जानत। कहलियै कि काकी, हमरा तऽ धिया पुता छिटते नहि छै, हिनका बुझले छी। हैं? हाँ। आ हिनकर जाउ तऽ एतऽ छिटते नहि छै, की तऽ हमरा रान्हले पकायल किछु दऽ दिहत, ई लऽ जात ने। देखियौ कनिया, एहो कोनो बात भेलै रे? रान्हने पकायल की ए दऽ दै छी, खायब अखन खा ले। की करबै, बहन कहीं घूर कऽ गेलै हँ अंगना से। आ लऽ जैथिन से नहि होतै? नहि कनिया नहि, हमर दिल के साथ रे। नूने रहतै तऽ पूरा गामे बटबै, सतुए रहतै तऽ पूरा गामे बटबै। आ हमरा समधिनी चूड़ा मुकुंदी दाना भार में देलखिन तऽ हम एहे देब। ला बर्तन ले ले जाओ। धोछिया कहाँ के, जकर अंगना में जाओ से की बुढ़िया डाइन है गेल। डाइन रखते तऽ तोहर के राड़ में समात कऽ देतियौ हम अपने नाम धोछिया के। कहिने दिहथिन की? ए कम कोनो नहि छी। पूरा टोल है कनिया बांटे के, पूरा टोल खाइते मात्र न पेट में धलकब जरली तब देख। किछो कहलखिन? नहीं, कहलियै कि जे लाठी बड़ सुंदर लगे, हमरे पोता के बिलाव की दिन पहिर लियै। गेल रहियै, भाय भौजाइ आयल छै ने परदेश से, गेल रहियै भेंट कर तऽ पहिरा देलखिन। ए, जाइ छी कन्या, असगरुआ छी। ठीक छै, गोर लग। बाप रे, जाइ छी आब दोसर अंगना है देवे के। की कहै छी कन्या, अकेलुआ के कहूँ नहीं गुजारा, अकेलुआ बटते बटते बटते। क्या कन्या ये? काकी एहन छथिन? गोर लगै छी, खूब खुशी रहू, खूब खुशी रहू। साल भर में कि 6 महीना में कि तुरंते विधवा हो जाए। कन्या केना छी? हम ठीक छियै काकी, अपने धिया केना पुता छियै? तऽ नहिए भेल। नहि भेल। ए। आस लगैले छियै, आइ ने काल्हि तऽ हेबे करथिन ने। हाँ, होतै कि नहि होतै कि? हाँ, होबे करतै की। हे, कनिया, हमर पोता के बियाह होलै से तऽ अहाँ सुनले हेबै। हँ, गेलो छलै। अहाँ नव नेतार छियै, ओते नहि ने जाइ छियै। अहाँके सास रहत तऽ धोथिया जायत। हँ। कहली कि बर्तन लाबू, अहाँके सास हमरा हरेक चीजमे बान्हि दैत रहत, तऽ हमर पोताके बियाह होलै तऽ बान्हि तिहार केना नहि? ले ले आउ बर्तन दऽ दै पूरे बा जे धोथिया के अंगनामे जा सब घुनुर घुनुर गड्डान छी हम गड्डान, तऽ एहन करब जे तोरा मुँहमे दैते तोरा नहि नानी याद आ गेलै। तऽ कनिया ये चलि एली काकी। लाबू ने। बाप रे बा, की कहै छी कनिया, दू चंगेरा लेके निकललियै, एक चंगेरा टिनही टोला, एक चंगेरा बिचहा टोलमे बटेत। हम कहलियै रोटी बड़ी लके छथिन की। कनिया, लहठी नहि पहिरत छियै? नहि, लहठी ई नहि। काँच वाला चूड़ी मौसमा तऽ पहिरै, एहि बात नहि पहिरै। ई खोल लेब, ई खोल लेब। देखियौ काकी, ई लगल रहने दियौ। हाँ, तऽ लहठी पहिर लेब की। ठीक हम छै। जाइ छी, लेकिन खाइए लेब। ठीक हाँ, छै काकी, हम ठीक खा है, जाइ छी। धथिया कहीं रानी बेटखौ की। ये कनिया, जे अहीं लगन तऽ हमहूँ ये अइलहुँ। दीदी, कहलहुँ अहीं जे लगन ओ जे हम जाइ छलियै, अने आउ ने। कि अहूँके बयान पकड़ि कऽ जे ओ जे दऽ गेलखिन हन काकी बयान, तऽ कहलियै जे की करियै? अहाँ तऽ जानै छियै जे पिछला साल अहिना जे छै से हुनका पोतीके बियाह रहै, बयान देलक से बाप रे, हमर छौड़ा मरे मरे कऽ बचल, बुझलियै, खा वएह लेलकै पूछला से। तऽ दीदी, अहाँ ओतऽ जाइ छलियै तऽ टकराइए गेल। देखियौ अहूँ सबके बान्हि देने छै। हँ, हमरो प्लेट मे धऽ गेलखिन। केतबो मना केलियै ये, केतबो घुमा फिरा के कहै छलियै ये कि धिया पुता तऽ हमरा छिटते नहि छै आ हिनकर जाउ तऽ नहि छियै, तऽ ए तो खैहा ने, तो खैहा ने। कहलियै कि फेक देबै, बुझलियै? हँ, फेक देबै की। सुनू ने, तऽ फेक दितियै तऽ फेकी ला रखने छलियै ये, टेबुल पर रखने छलियै। भात जे पसा के धैल छै से ढक्कन के भात गिल भऽ गेलैये, ढक्कन हटा देने छलियै से टेबुल पर से ओ प्लेट गिर गेलै ओतै। हे ओहि कनिया, भाते मे एने सुनू, ओहि भात के हम कहलहुँ की करियै से नहि बुझाइ छै। हे, ई बात जे कहै छै भात की करबै, तऽ आइ मानि लिअ आइ आधा किलो 1 किलो चाउरे नहि बर्बाद हैत। अगर जे भात खैबै, अगर कुछो भऽ जायत तऽ फेर अहाँ दुआरे भातके लऽ कऽ टोकरा फेक दियौ। देखियौ दीदी, भात उठा कऽ अपन ओहिमे अने सुनू ने पहिले, ई जे देले है बेन जे देले है, तऽ ई नहि खेबै तऽ बुरा भऽ जेतै ने परसादी। दूर जाओ। हे अहाँ मम्मी, तऽ तोरा नानी खाय के दूध खो बैठे। खा लै छी। अहाँ तऽ नहि खेबै तऽ जीव से हर हर पानि खसतौ। अहाँ लग लोग ई की जाने गेली, 4 साल बियाह के भेलै, अखन की जाने गेली, बसलै रसलै थोड़ी हमरा सब जकाँ 20 साल आ 10 साल जे बुझतै। नहि बुझतै तऽ जे अगिला कहैया बड़ बुजुर्ग, तकर बातो तऽ अहाँ बुझबै। हमर ननद आयल रहे, हमर जेठकी ननद के की केले रहे, 7 गो 8 गो सुई रहे कऽ देने ई बुढ़िया। हमर साउस तऽ जिंदे रहे। देखिए, हकै डाइन छै, महा डाइन गेदाइ गेदाइ। ओ जे छै से तेहन हका हकी डाइन छै से बुझियौ सुखल गाछ के हरियाली करै छै, हरियाली गाछ के सुखा दै। देखियौ ये दीदी, हमर तऽ पूरे हाथ गोड़ उड़ के उहुँचतै छलियै। हँ, ई खोले के लए जाइ छलै, कहै छलै मोर मास कथी कहै छै मसोमात। हाँ। से लगबै है ई चूड़ी। आब ये अहाँ नहि कनी। लगाओ, लहठी लगायल करू, से कहै छै। हमरा लहठी के बड़ तारीफ करै छलै। हम कहलियै, गेल रहियै भैया भौजी से भेंट करऽ तऽ पहिरा देले। तऽ अहाँ गेल रहियै, सटि कऽ बैठलियै से छलैये कहियै दीदी। अहाँ एक हाथ हटि कऽ नहि बैठल रहियै, हमहूँ लेलियै। अच्छा, उ जाय दियौ, जनथिन भगवान, जनथिन भगवान। दीदी, कहलियै कि भात के फेंक दै छी की? भातो के फेंक दियौ, हमहूँ जाइ छियै लऽ कऽ आ ओहि खत्ता मे कऽ फेंक अहाँ सब दाबै लए। फेंक देबै तऽ हम किया खा? हमहूँ जाइ छियै, धऽ देबै खत्तामे। फेंक ओ जैसे डनिया जोगिनिया का बयान त्यान, आब दोसर दोसर नहि हेतै तऽ ओकरा से छोटा मे छोटा कऽ आ लेबै। देखियौ, मना केना करि सकै छियै? दऽ के जाइ है तऽ अपन फेंक दियौ।